जे बेसी पढ़ल लिखल छै तकरा आन तऽ बोला के हम गलती पड़ै छै कि सलती हम बजा के लबियो। हम बोला कौन हम जाओ कुलदीप भैया के बजा के लबै छी, रुक। जोन अरे ना बा फकना बोला कर तब हमरा 5 पन्ना पढ़ा दिअ। हाँ पढ़ा दे चलिए पढ़ू। हमे जे पढ़बै ले कर लिए एकरा जे जो पढ़े तऽ नहि पढ़े आ बौरिया पढ़बै छै तऽ भाना पढ़ै छी भाना जा। पढ़ू ना ये कोना जो ए ई पढ़ू तऽ आब ए कार ए, हाँ। बी कार बी, हाँ। सी कार सी, जे जे डी में से ई गेले ई। हाँ बहुत सुंदर बहुत सुंदर। बहुत सुंदर। कनिया ये। हाँ। हाँ हम विदेश आर चल जाओ ना। हाँ आ तऽ हम मलेशिया कुलदीप भैया हो। कतार चलि जेबै। आ तऽ देखक तऽ हमर भैया सही पढ़ै छै। 4 दूना 13, ए। 15 दूना 17। ए, ई कथी पढ़ै छी? अंगना में कतऽ बाहर उठल छै मन न कहिया अंगना में। ये तऽ पढ़ै छी तऽ अहाँके कोन लेना देना या? पढ़ै छी तऽ आ सही तोरा पढ़। कोन लेने देने जो? चुप ना। की सीखै छी तऽ नीक चीज सिखबी ना। जा बात बोह बोलै छै से जा मन जे से। तू अपना घर में सीख, हम अपना घर में सीखै छी। ई छोड़ा मुंह चोरा छोड़ा जा जा के जे सजा कर ले। हाँ, है यहाँ आदमी तऽ उल्टे भगवान कोन भगवान तू सुना ना। अहाँ जी मोगिया। ए, चुप ना। सबके लेल एके रंग विद्यालय छै, एके रंग पढ़ाई लिखाई रहै छै। तऽ तोरा के कहै जो विद्यालय बेसी छै? भाई सुन ना मोगिया पहिले जो। भए गेल छै ई। हाँ, नहि मारी। मार भी दे, बैठ, बैठ, बैठ। बीन भए गेल छौ तोरा से हमरा नहि मार सकै बैठ छियौ। ना। दिन भए गेल छै तऽ की तू जा जा करबी अंगना में सजा हेतै रे। तू चुप ना। अंगना से बाहर अहाँ कर। गलती पढ़ेबै तऽ गलती पढ़तै। पढ़तै ने ए, तऽ। गलती किया पढ़तै? अरे धक्का मारै छै, मारबो ए, तऽ चलि जेतौ। अखन अखन अहाँ छोड़ि दे। ए, हम आदमी सुना। मारबो। अखन गोसाई उगल जा तोरा कवि जाके राति छै। अरे तू कथी ले हैंग करे ले लहो? हैंग तऽ नीक गप करी दिन बनबै छै, दिन का राति राति बनबै बनबै छै। पढ़ै छै तऽ बेजा काम करै, चोरी नहि ने करै छै, ककरो डकैती नहि ने करै छै, किछो खून नहि ने बोलबी, करै छै। किछो बोलबी। तऽ नीक सँ पढ़ ना अंगना में। ए, नहि मारू ये नहि मारू नहि मारू हमर दुल्हा के नहि मारू। माय के माय कवि कि माय के बाप कवि आ बाप के माय कवि? मैं कदम की जो कहबे ने करै छी, कथी कहबे रे? हैं? ई 15 कान 15 15 दूना 17 पढ़ै छी। तऽ पढ़ै छै अहाँके हँ, तऽ की? 15 दूना गलत पढ़ै छी। पढ़त के हमर दुल्हा पढ़ै छै बैसू यौ। केना के हमर 15 दुल्हा पढ़ै छै, 15 दूना नौकरी 17 केना के दादा? यौ आब इंग्लिश एबीसीडी पढ़ाउ तऽ। हे भैया बात छै अकरे नहि आबै छै तऽ ओकरा कतऽ से पढ़ौतै? हे चलू अरे, हटू। गलत से इएह पढ़बै छै ओकरा। बुझलहक? नहि आबै छै तऽ नहि आबै छै। आ हाँ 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 हेरो तोरा सबके ई कथी बुढ़वा के गाँव पहिले जाउ गप करै छै बीच में। तोरा हमरा बजबै नहि तोरा हमरा देखी तोरा जे हम एक बेरा जे पुलिस से पकड़ेबो तब तोरा तू बाबू के पुलिस से पकड़ेबो? यौ, हैं? पकड़े दे ना। गलत पढ़बै छै पढ़ै छै तू। रे रे चुप नहि बाबू तू हमरा पकड़ेबे? हमर पहिले गप सुनबी ना। कथी कहै? हम जे अपन किछो पढ़ै छी, हम मानि ले पढ़ल लिखल नहि छी। हाँ। हमर कनिया कनि मनि पढ़ल लिखल छै। हाँ। तऽ ई गमे जे हमर घर वाला कनि गाम ताम मे बाजार ताजार मे बुझै सुझै वाला हमर घर वाला भए जाय तऽ हमरा ट्यूशन पढ़ै छै तऽ एकरा कथी ले जलन है जो? जलन कोन बात? सही हेलो। पढ़ी तब ना। जलन नहि छै, लाज होइ छै। चुप ना। लाज होइ छै। हाँ, बाबू हो, गलत पढ़तै तऽ ओकरा बतेबै नहि, उल्टे भोजिए लड़ाइ करै छै हमरा जहिया से। कहै छलियौ पढ़ै लए जाइ लए स्कूल तहिया निकलै छलै खिड़की धने किताब धऽ दै छलै चलि जाइ छलै बौआइ लए तहिया नहि पढ़ि कऽ आइ कथी बुढ़ारीमे की की करै नहि रे। बुढ़ारी करै छै। ओहि छुट्टी ओहि समय में छुट्टी नहि रहे हमरा पढ़ै के। छुट्टी नहि रहै, गोली गोली खेलै छलै। आइ बूढ़ भऽ गेलै तऽ पढ़ै छै। बाबू ऊ पढ़ै छै, बाबू, ऊ सुनू ना। पढ़ाबै छै ऊ। आ ओहो गलतिये पढ़ाबै छै जे पढ़बै पढ़बै ने। पढ़बै छै। बूढ़ो में पढ़ै छै तै लए नहि कोनो ए दिक्कत बाबू छै। का पूजा सुना दे दे। पढ़ा दे बूढ़ो में, अरे, लेकिन सही से पढ़ा ना। देखो ना, तोरा बाबू चश्मा सुनक सुना कहत के गलत सुन पढ़ पढ़ै बाबू सुना दियौ तऽ पढ़ि कऽ। बाबू का नीक से हम दके पढ़ि सुना कऽ दे। सुना दियौ एतऽ। ले पढ़ के सुना ना। My हम ना पढ़ू तऽ ई पढ़ू ने ये। ई पढ़ा ना। My name is हाँ विद्यासागर भगवान। I am हाँ गोइंग टू हाँ खेत। ठीक नहीं, है, अंग्रेजी ठीक है। ठीक छै बाबू ओकरा ना। खुद नहि छै ई आइ तू खेत ओ सही छै। तऽ सही नहि छै। चश्मा हेलो, सुना आ तोरा सुन कौन तू छह कान पढ़क तऽ छह कान। ए रुक छह कान पढ़क। अरे हर शब्द अच्छा सुनबै छै बाबू। चुप ना। ई सही पढ़ल के खातिर। अरे चुप है ना, ई तऽ सही भाई पढ़ल तो। गलती फलती बैठते सिखते। हाँ। I am going two तऽ ठीके कहलकै खेत के फील्ड कहबाक नहीं, चाही। खेतो चलते, चलो, कोनो बात। हाँ, अपना अब ले, अपना में खाद चलते। पड़ी ना, छह खाद। कान पढ़क तऽ। तोरा डर से पढ़बा। नहीं, पड़ी। बाबू बाबू बाबा सुना देलिए ठीक छै ने बाबू? बाप एक नंबर तू हाँ। सब झाउ झाउ करे छै हाँ, बिगाड़ दे टेंशन दे जे पढ़ाई पढ़ाइयो का। वाला के बिगाड़ दे छै तू आई सब। बुढ़ियो हल्ला कर जाय के। हाँ। एकरा तू कह पहिले छह दो। कान सुनक ने केना पढ़ै छै तू पढ़क बौआ ने। पढ़ी तऽ छह कान। कथी? छह कान पढ़ी ना सुना दे। एकरा डर से पढ़बा। हम तोरा ओरिजिनल देखै पढ़ के छह। सुखा देलिए ना। अच्छा एक बेर और पढ़ि कथी लए पढ़तै से अहाँ कहने से पढ़तै घर में कोनो बात नहीं ए, पढ़बे आ ना गेलै आइ काल्हि पढ़तै हां बाबू बाबू हाँ ई छोड़ा हाँ हरदम हमर इंसर्ट करे दे हम गलत पढ़ै छै तऽ कहबै से ना तऽ इंसर्ट कतऽ भेलै इंसर्ट रे, रे। तऽ इंसर्ट कहै छै अच्छा, गलती इंसर्ट पढ़ लिया। नहि छै कहल। इंसर्ट छौड़ा नहीं इंसर्ट कहै नहीं छै, हरदम शर्ट पर शर्ट करैत रहै छी तू हाँ। हरदम शर्ट करबही तऽ कनिया चलतै हमरा बाबू हमर बाबुओ तेहने छै ना हुए पैसा तैसा हम छिनै जाइ छियै, जोकरा। ई सब चक्कर में कतऽ ए एबीसीडी पढ़ि के सुनाही ना तू सब जे करबही से करतै ना से देखियौ बाबुओ तेहने छै हमर। अच्छा ये भी छै पढ़ा पढ़ दै छी हाँ हमार कनिया जे छै एके बेर भूसकोले नहि छै की ई छै ई छै पढ़ा लिअ ई छै। ए, हाँ, पढ़। एक नंबर के टॉयलेट कनिया छै ओ। A B C D E F G हाँ उससे निकला गांधी जी गांधी जी ने खाया अंडा उससे निकला तिरंगा झंडा तिरंगा झंडा उड़े आकाश उससे निकला फकना सरकार देख। का एबीसीडी पढ़ाई जाओ एकरा और के सुना दै के सब के सुना देबै कोनो कम तेजगर नहि भेलियै की ले ले सुना सुना ले। एक महीना से लगातार हमर कनिया हाँ ट्यूशन पढ़ाबी बाप रे बाप। कनिये से पढ़ते ले बुढ़िया जा। छै हाँ ना। हेरो पढ़ा नहीं पढ़ा दो ना। पढ़ू वाला के बिगाड़ देलकै ई छोड़ा अपने टा कमाइ जे हमरा जरा बड़ी ने पीएचडी के ले ले पढ़ पढ़ नहीं बढ़िया छै A B C D E F D उससे निकला गांधी जी गांधी जी ने खाया अंडा उससे निकला तिरंगा झंडा तिरंगा झंडा उड़े आकाश उससे निकला ठकना सरकार के सिखा देखला? देलकै चुप बैठ जा। पूछते छै बुढ़वा तऽ तू चुप हम कतऽ से निकलि गेलियै फेकना हम नहि छियै पूछै वाला। पूछो दो पूछो दो मुँह पर ठीक कर स्थिर रह ना पूछै छै हमहूँ ठाढ़ भए कऽ सुनै छी के सिखा देलकै वो एते सुंदर एबीसीडी कनिया नहि मान लिअ कनिया ठन बढ़िया एकदम बढ़िया की? कनबो दा लाल कऽ देबो हम अखुन तऽ जहाँ सहा रटने रहैया हमरे तऽ केकरा पढ़ छोड़ा सब गलती कर लिया एकरा ने एबीसीडी गलती न पढ़ली गांधी जी कहिया अंडा खेलकै आइ के जे फेकना सरकार कहिया बनलै कहिया भेल रहै सरकार रहै। कनबो दान लाल कऽ देलियौ जे जे पढ़ौतै सेहा पढ़बही अपनो अकल लगा कऽ ठीक है कि गलती है दोसरो ठीके छै बुढ़वा ओहिने कहैया आ हे तोरे बुढ़वा एना के किछो पढ़बै छियै तऽ सही चीज ठीके छै, सिखा तोरा आरके जे मन ए, से कर। रामलाल सुन ना बैठ बैठ ना। बैठ ना पढ़ै एते लए। बुधियार छै तखुन कते नीक खेत बला बोइ देलकै हाँ। पहिले ही कि ने हम कुछो कहलियौ सिखना नहीं तो बोलली की हाँ लेकिन ई गलती छौ तऽ हम ने खिसेबौ कहता आय काका हाँ जे तू सिखबै छह ना नीक से सिखा दे उल्टा सीधा नहीं सिखाब ये काज बढ़िया तो अपना बोरिया के जो निक से सिखाए जो तो आ बहुरिया के कहै छौ अरे नीक कहबक ना। बात सुनी ना पहिने तोरे खातिर कहै छै तोरे खातिर कहै छौ आ एहिसँ पहिने खेत वाला कते नीक से सुना देली छलै ने बढ़िया हाँ। बौआ। या। हम तोरा 1 2 ए बी सी डी नीक से आ 1 2 3 4 पढ़ा देबो ठीक छै हमरा बाबू सिखा दे बाबू आ दुकान पर दो सुना सुनै दुकान ना। ना दुकान सुन ई बोलो उमर छोड़े पढ़े लिखे ई उमर नहीं छै पढ़े लिखे दू के कान पढ़ के सुना दियो बाबू के सुनबा आब तू जिद करे छै तऽ सुनाबै ले यो खाद बड़ी खतरा छै बाबू अच्छा सुनाबै दुई कान दुई दुई कुना 18 5 7 17 8 9 5 7 12 4 चौका 18 30 तिया 9 33 तिया 66 पढ़ा दो के सिखोलकै ई? अरे बाबा इधर पूरा पढ़ा देबे ने पंडित जी रे ऐ तू पतरा तो बुझबे करिया प्रीत के बाबू कह दे ना अपना छै उठा ई हमरा बुझाइ छै कि अगर कनिया जे छै हाँ। स्पेशल स्कूल में से कतौ सीख के आ चुप बड़ा छै आ चुप हम तो चुपे रहबै जहाँ हम बाबू की हम तो कहबे ना करबो हम सब कोनो चीज में कनिया तोरा कनिया कहै छै देखियौ सब चीज में कनिया कनिया कह जी तोहर अरे, गुरु मारबो ना ना बौआ तू अपने के जे हमरा सिखबै कनिया सिखबै गलत सिखौ तऽ गलत तू पढ़ी सकला बौआ सुनै ना एगो गप कहै छियौ तू नहिए पढ़ि के एकदम टॉयलेट छी बुझली कि पढ़बी हाँ। हाँ पढ़बी तऽ खत्म भऽ जेबही ताहि दुआरे हम नहीं ये पढ़ के एकदम टॉयलेट छी जो टॉयलेट नहीं तू ए, टॉयलेट नहीं टैलेंट रे बकलेल छ जो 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 ले ले ठीक ए चल ले जाइ छियौ चल, चल। जाइ छियौ हम काका ले नहीं पढ़िहे नहीं पढ़बै हाँ एकरा एकरा कया हमरा पार्टी में दियो भाई नहीं बजे हमरा के से कि हमरा बजे के अंगना अधिकार में नहि गलत छै नहीं पड़ रे। जा भाग ले हमरा पार्टी आगे जाओ। में नहि चल। बाजै भुसकुला बैठ तो गला बाजार कर भुसकुला नहि, छोड़ि दही। भुसकुली सब बैठ जाइ छै चल। अंगना कहिना अंगना के अनघोल करैया घिनबैया जेना कते ने हम पढ़त पंडित जकाँ वेद पढ़ै छै अंगना मे। सबटा गलतीये ए, पढ़ल दुनू छै। छै भुसकुल भुसकुली भुसकला। प्रिजन महानुभाव, अपने सबसे सादर प्रणाम। रामेलाल जकाँ शिक्षा अहाँ सब नहीं पढ़ब। खास करके अखनी का शिक्षा के स्तर बड़ा न्यून भेल जाइए, बड़ा स्तरहीन भेल जाइए। तैँ हमर अहाँके समाजके बाल बच्चा आबैवला कर्णधार छी। शिक्षको महानुभाव लोकनिसँ हम हार्दिक आ विनम्र अनुरोध करब जे अपने बच्चा सबके उच्च क्वालिटी के शिक्षा प्रदान कयल जाय और अभिभावक गार्जियन लोकनिसँ सेहो हम आग्रह करब जे अपना बच्चाके कमतीमे स्कूलसँ की पढ़ि के एलै से एकरा की एकरत्ती देखैके अपने सब कोशिश करियौ। समयमे अपना बच्चा सबके स्कूल भेजियौ। और अखनिका जमाना बहुत खराब छै, शिक्षामे अपने सब बेसी से बेसी लगानी करियौ। बच्चा सब अखनी बहकावमे पड़ि रहल यऽ, बच्चा सब अखनी कुलतमे फँसि रहल यऽ। तैँ सम्पूर्ण प्रियजन, सम्पूर्ण महानुभाव लोकनि, सम्पूर्ण मित्र लोकनिसँ हमर निवेदन अछि जे अपने सब बच्चाके सही निर्देश सही दिशामे डोरियाबियौ, नहि तऽ काल्हिके बच्चा ओ खतराके संकेत छी। तैँ ओकरा उच्च शिक्षा दए कऽ, बढ़िआँ शिक्षा दए कऽ अपने सब अपना घरके सौहार्दपूर्ण वातावरण, एजुकेशन आ शिक्षावला वातावरण बनाबियौ ताकि अपनेके परिवार सुखमय रहतै। धन्यवाद।